कौने मासाय मुआ माजरी गेलै फागुन गुजरी गेलै हे लाला नारे कौने मासा राम के जलमा भेलै सुनिया आनन्द भेलै हे आघे मासाय मुआ ए कनिया एला होय my. बाप रे बाप रे बा, घर में जे गर्मी लगै है। हाँ हम तऽ देखै छौ एक तऽ आमो के रखबारी भऽ जाइ छै। हाँ। खा पी के हम चलि अबै छी। अहाँ ठीक करै छी my. हाँ मचन्नो बना लेने छी। ए मन भेल तऽ सुइतो रहली। हाँ जन रखलियै एहि के भने बना लेलियै। अयो कते ठंडा है, लेकिन बड़का न है, छोटे है। छोटो में भऽ जाइ है। अच्छा बैठा बचे खाना उना भऽ गेलै? भऽ गेलै। अभी मर्दाबा अती तब न खबै। नहि खेला? नहि। हम तऽ खा उ के चलि अबै छी। कनिया के कहली खाय लए दऽ दे, कनिया हम जाइ छी आम उम तोड़ि लै छी। देखै छौ कते आम लटकल छलैया। लटकल है की? हे एबे बैठल छी। बाप रे हे तऽ देखै छौ कते गरम घर में रहल जाइ छै, उसनहट होइ छै। हाँ से तऽ होइ छै, ओहिसे तऽ हमहूँ चल एली, कहली माय से बैठल भेतै। हे बैठ बैठ हमहूँ बैठ बैठू। कथी भेलै? केना नहि बैठब, निमन से बैठब नहीं तऽ गिर जाबे से। तऽ अहीं के ओ बैठब, खाली हमरा न बैठे अबै छी से गिर जबे, गिरनी लागल है। कथी खाना बनेला? ये my कथी कहू, हमरा तऽ लाजो लगैया। काल्हि राति में हमर मर्दाबा कहलकै जे तरुआ खाय के बड़ मन करैया। हाँ अब केना नहीं बना दिए तरुआ? हाँ केना नहीं। हाँ आई भोरे भोरे आलू के तरुआ, भंटा के तरुआ, सबके कदीमा के तरुआ, सबके तरुआ बना देलियै। दालि है, भात है, पनीर आलू के सब्जी है। ए बाप रे कते मानै छौ घर वाला हे। हाँ से तो है। कनिया आय कौन तोरा कथी खाना बनलो? ए हमर तऽ बाते छोड़ दू ना माय। हाँ हमर घर वाला हाँ। रातू 3 किलो माछ ललैया। ए आधा तऽ तरले में खा गेलैया। हाँ तब फेर बच गेलै 1.5 किलो न। हाँ तब भोरवा में ओकरा ओही में जल लगा देलियै। ठीक काम कर। आ बनाउ ना के वहां ल चल एली बैठे, बड़ा न गर्मी बढ़ै छै। बाप रे बाप ई ठंडा है, देखै छौ गाछी के हवा सन सन लगै छै। हाँ ये my केकरो केकरो मर्दाबा कहला पान लग, आ हमर मर्दाबा बिना कहले पान दै है। ए कते बढ़िया हो, बड मानै हमरा। ये my हमर घर वाला जे दिन बाजार गेलै हमरा जौरे। हाँ। तऽ जींस भेस्ट देखल की टांगल। हाँ। तऽ हमरा कहै छै से अहाँ लऽ लू छलकी पेनहब, अहाँ पर बड़ा निमन लागत। हम कहल तोर जो कन्या बहुरिया हो के हम जींस भेस्ट पेनू। हाँ। तऽ कथी कहै छी जाउ ये जुग जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै। आजकल 4-4 गो लड़का के मतारी सब जींस भेस्ट लगबै छै, अहाँ तऽ कन्या बहुरिया छी, अहाँ पेनब तऽ औरो बड़ा निमन लगती। कहू तऽ माय कते मानै छै हमरा। बड मानै छौ की, बढ़िया बात है की। ये कतऽ एतने ये my हम की कहू अपन मर्दाबा के बात। सिनेमा सब में फिल्म सब में हीरोइनी ने पेन्हे नाइटी। हाँ रात के दैया हम कथी कहू, कहलो ने जाय अपन मर्दाबा के बात। हे कह न जे काहे कोई 3 गोरा तऽ चिया गाछी। हाँ कहै छी my उहे नाइटी चुप्पे चापे कीन के आनि देलकै। हाँ। आ धो देलकै। आ राति जे भेलै तऽ कहै छै नाइटी पेनू न, एहने नाइटी पेनू न। अहाँ नाइटी पेनब तऽ हीरोइनी लागब के दैया। हमरा तऽ लाज से की कहू my, कुछो कहलो ने जाय। हम कहली दूर जा, ई सब हमने पेनै छी, केहने न केहने लगै देखे में। हाँ खुला आम नहीं लगैत रहे। हाँ पातर रहलो। हाँ पातर कपड़ा के छलै, केना पेन। हमरा तऽ लाज से की कहू my, मर्दाबा जबरदस्ती पेन्हा देलक आ टोक लगा के तोकेत रहे। भगवान हमरा तऽ लाज से कुछो बोललो नहीं जाय। लाज नहीं लगतै? ओते नहीं छिलको बहुते बड़ाई कर लेले। ए गे तू ऐसन के घर में जाके कुहने तो रहिया। तऽ हमरा कुहै छी तू देखे अबै छै, तोरा हो तो कुहै से कहले सन। ज्यादा बोल नहीं, जानी छियो कथी होई तोर घर में। तू ज्यादा नहीं बोल। तोरो घर में कथी बेचू ना बेचू से हम ओनियो जानी छी। केना जानी छी से? ये my बहुते अबेर भ गेल। हमर मर्दावा आबिते होते। जाय छी हम ओकरा खाना दिए तरुओ से आ गेल होते। जा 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 तरुआ से राखू। ये my हमहु जाय छी पिलाय से बड़ा घूमित भेतै कहीं मछली खा गेली तब। ए हे तू त मछली के नाम ल लेला ने तबे से हमरा लेट चुए अब एगो मछली the जइया। हां होतै the them. दैए जइया। हां the them हम जाय छी की। हां जा कहीं का चूरो ध दियो। हां त जा जा लेने आइया। कहीं का मछली खाए के मन रहली मछली मछली कल के तरुआ तरुआ कल के सब चीज के मन लाग गेल हमरा। कहता आ कोई ल के नहीं आबे आया बड़ाई करे लगैया बड़ैया रे बड़ैया घर में कूदे चौरैया। लो खाओ हमरा त बड़ पसंद हवाई खाना। प्याज आ नून खाई में बड़ा अच्छा लगे छै। खाओ ई नून भात हम खाओ। नून भात काहे प्याजो है? नहीं नहीं ये खाना बने है तो कथी भे गेलै हमरा निमन लगै छै त बना ली। खाओ चुपचाप। अहाँ के निमन लगला से हम ई सुखले भात खाओ। आय ये नून जोरे मिला के खाओ न बड़ा निमन लागत। आ तू तरकारी दाल केला निकले से कहत पहिने। तू दाल तरकारी केला निकले से पहिने कहत। ये लेट भे गेल रहलै यो ओइसे न कइलिया। तू करे कथी रहे छै घर में से तोरा लेट भ जाओ कमाई करे छै। आय सुतले रह गेल तनका बात चल गेल my सब लोग बैठ के बतियाए ठंडा में। मतलब टोले टोले तू कना फूसी कर आ ये हमरा नून भात खाए ला दे नहीं। कहाँ कना फूसी करे छी तनके त बतियैली बैठ। तिनका बतियैला से होए है ई नून भात तोहर बाप खतौ। आय माय छोड़ ना भाई तोहर बाप खतौ ई नून भात। आय तोरा बाबू की बात आ गेली? हाँ खाना भ गेल? भ गेलै। सुन न। हाँ अहाँ गोर हाथ धो ग। हाँ। हम खाना लगा दै छी। हे भूख लागल है बड़ी कैस के कहीं जल्दी से लगाओ त। लगा दै छी। ले चल चल चल। हाँ गोर हाथ धो लै छी। अरे बाप रे बाप लाओ जल्दी। बाप रे भूख जे लागल है। सजमन के तरकारी के लिए। हाँ अहाँ के निमन लगे। हाँ सजमन के तरकारी त है महगो बड़ भ गेलै आइ काल्हि। हाँ त एगो सजमन 100 रुपये। हाँ बाप रे बाप चल दाल भात सजमन के तरकारी ठीके है। बाप रे बाप नून से जहर है नून से जहर है कत दिमाग रहे तोहर। धोखा से पड़ गेल होतै। धोखा से पड़ जाए है यही खाना लोग बनबे। बहुत ज्यादा नून है। कम धंधा क के अबै छी कहियो जे निमन खाना दितै एको दिन नहीं निमन खाना बनबै छी। कत ध्यान ध्यान कर रह ध्यान ध्यान कर रह ध्यान कर रह तोरा। ये my मार देलक रे my बाबू बाबू ओए चल मार के तो मारबे ने ये हमरा नून आ भात दैया खाए लागे। हैं नून भात? आई हे रे रे नून भात ई त कल को हमर घर वाला 3 किलो मछली आनि देलक। चल रात में आधा तोड़े के खा लेल किया आ भी झोरै लिया जे रहलिया मछली। हां मछली तो हम खैबो नहीं करे छी। हैं तो कैला झूठ बात चाहत हैं? हमरा कहलक हम अहूँ के आनि देबै एगो पीस। एकरा घूमल होय है आ दाल तरकारी नहीं खेलबे। छोड़ दे ना। है एकरा के हम मोहि दे देबै। बाप रे भाई हमरो मार चोट लगा देबे मार में। है हम बचो तू घरे रह के चिकन से खाना केला न बनबै छौ। है खाली वही जाती बैठा वही जाती बैठा तो फुदुर फुदुर करते केला न खाना चिकन बना दै छौ। है घर वाला मारे छौ थुथुर भैंसा से बनै छौ। जा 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 भगे छै भगे छै हैं भगे छै कता कैला मार छी कहिना मारै छी की कहियो काकी। हां एक रति एकरा खाना नहीं बनाबे छै नून से जहर बना के धऽ दैया। हां काम क के अबै छी दाल केने है भात केने है सजमन के तरकारी आ एहन जहर केने है नून से की कहियो। कथी कहने हौ के सजमन के तरकारी आ दाल आ वो नून से जहर। My गे my तोरा तो सेहो तरकारी हो हमरा तो सुखले नून भात है। हे भगवान नहीं नहीं हमर बात सुन बे। कथी बौ कहै छलु परोड़ के तरुआ आलू के तरुआ गोभी के तरुआ साग दाल। हम कहली हमर घर वाला के बात सिर पर रहैया। सिर पर एकरा झाड़ू झाड़ू लगतै तब होतै। एकरे कहै छै बरैया रे बरैया घर में कूदै छै अरैया। ई बराई मारै छलु। हां ओकर बौ मछली लेलकै आधा राते में खैली आधा दिन में खैली। ई कहै छै एकरा सबके कमाई पड़ै तब त कमाई त पड़ै छै पसेना चुआबऽ पड़ै छै मर्दबा के। एकरा सबके खाली कहुओ बैठा दही। हां दूगो जनी के। हां आ तब देखियो ओकर सबके बराई से त बराई मारे बराई मारे बराई मारे। छोड़ दे रे बौआ छोड़ दे। है तो नहीं मारी नहीं मारबै एकरा त हम घर देखब। चल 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 न जो घरे नहीं मारिया है। नहीं नहीं हम पूछे छियै my ले हम नहीं मारबै। हां काकी सुन कहै छी हमारा। हां जा नहीं नहीं आब ई एकरा एते दिन भेलै बियाह केला। हां अभी तक ला दाल भात नहीं कराते केहन बेलुरिया के बेटी है। नहीं नहीं नून जे धरै छै नून धरै काल में ध्यान कतऽ रहै छै ध्यान रहै छै कतऽ। My से बतियाय छलियै my से बतियाय छलियै फोन में देखै छी त दू बेर धऽ देने हो दू बेर धऽ देने होते। हां हो भगवान भगवान एकदम मोबाइल के ढौआ मोबाइल में ढौआ मोबाइल नहीं दिए खाना बनावे खाना। चल सरिया के कर सरिया के कर खाना चल। ई सब एक नंबर के घर वाला के खानो बना के नहीं नीमन देते। हां अब बराई जे मारे तो जे बैठ के